आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन सँ हमरा सब और एकटा नव पोथीक अध्ययन आरंभ कऽ रहल हौं हैं। ओहि पोथीक नाम अछि दोसर यहुन्ना। कने ध्यान दियौक, एहि पोथीक नाम अछि दोसर यहुन्ना। आब आगाँ बढ़ू। अभियुक्ति बा आभार हमरा सब गोटे परमेश्वरक प्रति अभिव्यक्त करैत छी। जतेक आभार बा अभियुक्ति हुनका सभक पक्ष में हमरा लोकनि करब ओतेक नीक नहि रहत जतेक कि हमरा लोकनि प्रभुक पक्ष में करब। प्रभुक एकटा महान दास कहैत छथि कि एकटा कायर भाई जिनका हम बहुत बरख सँ जानैत छियनि ओ दक्षिणी प्रभाग में रहैत छथि। ओ सर्वोच्च रीति सँ यहुन्नाक तीनू पोथी के विभाजन कयने छथि। हम एहिसँ पूर्व एहि तरहक विभाजनक विषयमे नहि सुनने छलहुँ हेँ आ नहि कहियो विचार कयने छलहुँ हेँ। ओ एहिठाम एहि बातक एहि पोथीक विषयमे बाजैत छथि, एकटा आँखि वाला यहुन्ना। ध्यान दियौक, एकटा आँखि वाला यहुन्ना, दूटा आँखि वाला यहुन्ना आर तीनटा आँखि वाला यहुन्ना। हम नहि सोचैत छी जे अहाँ तीनों यहुन्नाक पोथीके बिसरायब आ जँ अहाँ एहि रीतिसँ याद राखब, ओ मनुख ओहि तीनटा परम्परावादी सेवकमे सँ छलाह जाहिमे अर्थात ओ एहि तरहक निवृत्तिके साथ एहि पोथीके नामकरण कयने छथि। अर्थात ई हुनक ज्ञान रहनि जे प्रभु हुनका देने छलनि। ओ स्थान छल जतऽ ओ रहैत छलखिन। ओहि कालमे ओ मसीहमे वास्तविक भाय बहिन छलाह। कोनो विश्वासी अपन राष्ट्रीयता और अपन नागरिकताक प्रति विशेष सजग नहि रहैत छथि जहन ओ आत्मिक भाय बहिन भऽ जाइत छथि। आत्मिक ज्ञानक कथा जहन हुनका लगमे आबि जाइत छनि तहन ओ एहि बातक बड़ नीक रीतिसँ अन्दरसँ बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि आ जँ ओ पुनर्जन्म प्राप्त कऽ नेने छथि ओ तहन हमर भाई थिकाह और एहि महान संतक प्रति हम अपन आभार व्यक्त करैत छियनि। पहिल यूहन्नाक पोथी में बताओल गेल छल, एहि बातक शिक्षा देवल गेल छल और एहि बातक क्रमबद्धताक साथ बताओल गेल छल। एहि क्रमबद्धतामे दोसर यूहन्ना और दोसर यूहन्नाक पोथीमे हमरा लोकनि एहि दृष्टिकोणसँ देखै छी जे परमेश्वर उद्धारकर्ताके पठौलथि आर उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुक्ख जातिके हेतु अपन प्राण देलनि। आ तहन एहिठाम हमरा सब दूटा आँखिवला यूहन्नाक ऊपर विचार कऽ रहल छी, अर्थात विचार करबाक लेल आरम्भ कऽ रहल छी। अहाँके प्रथम आकर्षण हम एहि बातक लऽ कऽ पक्का छी जे होइत कि दुनू आखिरी प्रेरितक पोथीके विषयमे ज्ञान अर्थात ज्ञान प्राप्त केनाइ एहन की बात अछि। आरम्भ मात्रक जकाँ अछि। अहाँ शायद आश्चर्य करब जे किएक दोसर यूहन्नामे मात्र 13 टा पद अछि आर तेसर यूहन्नामे मात्र 14 टा पद अछि। तहन एहि पोथीके पवित्र पोथीमे समन्वयताके साथ की आवश्यकता रहैत, अर्थात पवित्र पोथी बाइबिलमे एहि पत्रीके शामिल केनाइ की जरूरी रहैक। अर्थात ई दुनू प्रेरितक पोथीक बड आर स्वरूपे समाप्त होइत छलैक। केओ बजताह ई बात ओहि पोथीके महत्वके कने कम नहि कऽ दैत अछि, अर्थात एहि बातक केओ कम नहि कऽ सकैत छथि कि एहि पोथीके महत्व कम थिक। यूहन्नाक लगमे बहुत किछु कहबाक रहनि, कहबाक लेल छलनि, ई बात बिल्कुल नहि छल जे हुनका लगमे नहि रहनि। एहि पोथीके छोट आकार कहियो एहि पोथीके महत्वके कम नहि कऽ सकैछ वा वास्तविकताके हटा नहि सकैछ। ई बातक और बढ़ा दैत अछि। एना तऽ ई बड छोट टा अछि प्रेरितक ई पोथी, मुदा बड महत्वपूर्ण अछि और ई जरूरी अछि जे ई पोथी एहि बातक बताबैत अछि, एहि तरह बतावल गेल अछि और जे बतावल जा रहल अछि, जे विचार अछि तकरा उजागर कयल गेल अछि से नहि। एहि बातक उदाहरण हमरा लोकनि एहि तरह देखब वा देबऽ दिअ। हमर चिकित्सक हमरा 2 प्रकारक दवा देने रहथि। एकटा उदाहरण एहिठाम परमेश्वरक दास दऽ रहल छथिन। हम कोनो प्रकारक बीमारीसँ पीड़ित छलहुँ हेँ। हमरा लोक ई आबि कऽ कहलनि कि अहाँके एकटाक बाद एकटा खयबाक अछि, मुदा दुनू एके संगे नहि खायब। मुदा चिकित्सक जे हमरा सलाह देलनि ओही तरह हम कयलहुँ हेँ, मुदा दुनू गोलीक रंग एके रंगक रहैक, तहन मुश्किल भऽ जाइत रहै हम कोन टाक पहिने लिए कोन टाक बादमे। ई बड मुश्किल काज छल जे ओ कोना कयल जाय। दोसर कैप्सूल छल बड पैघ आ तहन जकरा निरंगलायक आसान नहि छलैक। एहि कैप्सूलक नीचा धरि पेटमे पहुँचेबाक काज बड मुश्किल छलैक। मुदा पानि हम आवश्यक पियैत छलहुँ हेँ, मुदा जहन हम एहि दुनू दवाक सेवन कयलहुँ हेँ तहन लागल जे ई दुनू तऽ छोटे टा अछि आ जे बड छोट टा अछि वा लागैत अछि वएह कने निगलैमे मुश्किल छल। आब देखियौ एहिठाम परमेश्वरक दास की बतबऽ चाहैत छथि। वास्तवमे वएह छोट टा दवा ओहि दुनूसँ बेसी महत्वपूर्ण छल। एहिठाम परमेश्वरक दास बतबऽ चाहैत छथि कि परमेश्वरक पोथीके छोट आकारक देख कऽ ई नहि बुझबाक चाही कि एहि पोथीक महत्व कम गेल अछि। तहन छोटका आकारवला हमरामे की बात अनलक? यह बात दोसर यूहन्ना और तेसर यूहन्नाक साथ लागू होइत अछि। हुनक छोट आकार बड छोट प्रस्तुति हुनक महत्वपूर्ण कामके कम नहि कऽ दैत अछि। पोथीक लेखकके विषयमे हमरा लोकनि देखब। पोथीके अर्थात एहि पोथीके लिखनिहार के छथि? एहि पोथीके लिखनिहार प्रेरित यूहन्ना थिकाह। हमरा सब हुनका प्रेमक प्रति अर्थात प्रेमक प्रेरित कहैत छियनि। प्रभु यीशु मसीह हुनका अर्थात हुनका पूत बाजने छलाह जे देखियौ मरकुसक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 17 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। एहिठाम हमर विचारमे अहाँ हुनकामे और कने इजोतक जोड़ि सकलहुँ हेँ, किएक तो अपन प्रेरितक पोथीमे एहि बातक आर बेसी स्पष्ट कऽ देने छथि। अहाँ अपन प्रेमक अपन भाय सभक बीचमे प्रदर्शित करियौक, नहि तऽ अहाँ सब मसीह यीशुक धियापुता नहि थिकहुँ हेँ। अर्थात एहिठाम स्पष्ट कयल गेल अछि कि जँ मसीहके प्रेम, यीशुके प्रेम अहाँके लगमे अछि, तहन अपन भाय बन्धुके बीचमे जतऽ कतहु अहाँ रहैत छी तऽ मसीही प्रेमक अभिव्यक्त करियौक, अन्यथा अहाँ मसीहके धियापुता नहि थिकहुँ हेँ। लेखन काल हमरा लोकनि एहि पोथीक लेखन कालक विषयमे देखै छी। ईस्वी सन 90 से लऽ कऽ 100 तक एहि बातक बुझल जाइत अछि कि एहि पोथीक लिखल गेल छलैक। व्यक्तिगत पाती ई पोथी फिलेमोनोक पोथीक जकाँ अछि जे व्यक्तिगत पाती जकाँ अछि आर ई सेहो अभिव्यक्त अर्थात व्यक्तिगत पातीक जकाँ अभिव्यक्ति करैत अछि जे एहि पोथीक रचनात्मक विधाक और बढ़ा कऽ आ चढ़ा कऽ कहैत अछि, अर्थात एहि बातक महत्वके बता दैत अछि। चुनल स्त्रीक लेल कयल गेल छल। अर्थात एहि पोथीक ओ एकटा चुनल स्त्रीक लेल लिख रहल छथि जे परमेश्वरसँ बड प्रेम करैत छली। ई प्रश्न बराबरे पूछल जाइत अछि जे ग्रीक शब्द एलिसिटा एकटा शीर्षक अछि। की ई विश्वासी स्त्री जे प्रथम शताब्दी के काल में छली, जिनक नाम एलिसिटे रहनि, हुनका दिस इशारा करैत अछि? अहाँ एहि बातक अवश्यक याद करियौक जे यूहन्ना तऽ ओ प्रेरित छथि जे परमेश्वरक परिवारक विषय में लिखैत छथि, आ संत पौलुस परमेश्वरक कलीसियाक विषय में लिखैत छथि, आर ओहिठाम पतरस परमेश्वरक सकारात्मक विषय में लिख रहल छथि। आ जँ एहि सबटा बातक अपन विचारक पाछाँ में राखब तऽ जहिना अहाँ एहिठाम एहि प्रेरितक लग में आयब जे लागल रहत लोकक द्वारा लिखल गेल अछि, अहाँक बहुत बात बुझऽ में आबि जायत। ओ सब बाजि रहल छथि। ई बात कलीसिया के सम्बोधनोक कयल गेल अछि। दोसर गप में ई बात कलीसियाक सम्बोधन कयल गेल अछि बा व्यक्तिगत विशेषक विषय में सम्बोधित कयल गेल अछि। यूहन्ना एहि बातक परमेश्वरक परिवारक रूप में विचार कऽ कऽ राखि रहल छथि। हँ, जरूर किछु विश्वासी महिला छथि बा स्थानीय कलीसिया छथि, आ ई बात हुनका सभक संगे लागू होइत छनि जे परमेश्वरक धियापुता कहाबैत छथि। किछु लोक हृदयसँ बा कठोर छथि जे मसीहक सम्पूर्णताक अभिव्यक्ति कऽ दैत अछि। आर एकटा दोसर मसीह विश्वासक महान सत्य अछि। यूहन्ना एहि तरहक लोकक संगतिसँ दूर रहबाक बातक बताबैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी, किएक तऽ एहि पोथीक विशेषतामे ई बात अभिव्यक्त कयल गेल अछि। आ वास्तवमे एहि छोट प्रेरितक पोथीक यैह उद्देश्य सेहो अछि। पोथीक विषय वस्तु। एहि पोथीक विषय वस्तु अछि सत्यक खातिर, अर्थात सत्यक खातिर। आ जहन सत्य आ प्रेम विवादमे पड़ैत अछि तहन सत्य जे अछि हुनके वर्चस्व भऽ जाइत छनि। ई तऽ ओ अछि जाहि बातक प्रथम स्थान देवल जाइत अछि। की अहाँ एहि बातक ऊपर प्रथम कुरिन्थियोक पोथीमे ध्यान देने छलहुँ हेँ? पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 13 अध्यायमे की संत पौलुस एहि बातक नहि कहैत छथि, जँ अहाँ अपन सबटा सम्पत्ति गरीबक दान कऽ दियौक, अपन देह जलाबक लेल दऽ दियौक आ प्रेम नहि करियौक तऽ सब किछु व्यर्थ अछि, एहिसँ किछुओ लाभ अहाँक नहि भेटत। आशा, सत्य आ प्रेम, एहि तीनूमे प्रेम सर्वोपरि अछि। मुदा जहन सत्यके आनल जाइत अछि तहन सत्य प्रथम भऽ जाइत अछि। दोसर शब्दमे सत्य ओ वस्तु अछि जे सब ठाम लागू होइत अछि आ सत्यक जकाँ केओ ठीक नहि बुझाइत अछि। गलत बात गलत हैत, सत्य सत्य अछि। अहाँक लागत कि सत्य सर्वोपरि भऽ जाइत अछि। एहि सत्यके स्वीकार केनाइ सेहो बड नीक लागैत अछि। इहो अवस्था अछि जाहि बातक हम बड पक्का रीतिसँ ग्रहण करैत छी। हम विश्वास करैत छी जे सत्य परमेश्वरक वचन अछि आ एहि बातक बड मोल अछि। आ जहन हम सत्य कहैत छी तऽ हमर अर्थ अछि प्रथम। एहिठाम अहाँ देखियौ, जहन हम सत्य कहैत छी तकर अर्थ होइत अछि प्रथम, आ जे जुड़ल अछि पवित्र बाइबिलके परमेश्वरक वचन अछि। आर एहि बातक लऽ कऽ हमरा मोनमे कोनो तरहक एहन शंका नहि अछि जे दोसर बात बड महत्वपूर्ण अछि, ओ अछि यीशुक पूर्णता, अर्थात पूर्ण ईश्वरत्व, आर हमरा सभक लेल क्रूसक ऊपर हुनक प्राण देनाइ आ क्रूसक ऊपर मनुख जातिक लेल जे ओ काज केलथि। आ जहन हम एहि तरहक पक्का मान्यता वाला मनुखसँ मिलैत छी तऽ किछु बात सामान्य नहि रहैत अछि। हमरा एकटा बड नीक दोस्त छथि जे पेंटिकोस्त प्रचारक छथि। जहन हमरा सब एकठाम आबि कऽ खेलाइत छी तहन हुनकासँ कोनो बातक ऊपर जरूर हमरासँ वाद विवाद होइत अछि, मुदा बहुत बात पर हमरा दुनू गोटेक विचार नहि मिलैत अछि। मुदा हमरा लोकनि एक बातक बड पक्का पक्की मानैत छी कि प्रभु यीशु मसीह सत्य छथि, प्रभु यीशु मसीह जिंदगी छथि आ सत्य सर्वोपरि अछि। आ दोसर बात कि प्रभु यीशु मसीहमे परमेश्वर अपन सम्पूर्णताक प्रकट कयने छथि। एहि बातक ऊपर हुनक आर हमर विचार एक तरहक छैक। बहुते बातक मानै छी, मुदा एहि बातक लऽ कऽ हमर बा हुनक विचार एक तरहक छनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ परमेश्वरक मनुख छथि आ हमहूँ हुनक मनुख छी। हमर बड नीक लागैत अछि जहन हमरा सब प्रभु यीशु मसीहके विषयमे एहि बातक देखैत छी। यीशुक मृत्यु आ क्रूसक ऊपर हुनक काजक बातक ऊपर चर्चा करैत छी। क्रूसक ऊपर हुनक मृत्युक चर्चा करैत छी, हमर हृदयमे तूफान आबि जाइत अछि। जहन हमरा सब एहि बातक ऊपर चर्चा करैत छी, मुदा हम अहाँके बताबऽ जा रहल छी जे हमरा सब बहुत बिन्दु पर अलग अलग सेहो भऽ जाइत छी, और हम अहाँके लेल प्रार्थना सेहो करऽ जा रहल छी, किएक तऽ अहाँ किछु बात पर गलत छी। ई हमर विश्वास अछि। अहाँ जानैत छी जे ओ हमर दिस घुरि कऽ देखलाह, अर्थात ओ हमरा दिस घुरि कऽ देखलाह आर बाजलखिन बा बाजैत रहैत, आ हमरा दुनू एहि बातक लऽ कऽ हँसैत सेहो छलहुँ हेँ। आ जतऽ धरि हम जानैत छी ओ हमरा लेल कहियो उदायाम शब्दक प्रयोग नहि कयलथि, अर्थात कहियो खराब शब्दक प्रयोग नहि कयलथि। ओ हमर मित्र छथि आ जे किछु हम कहैत छलहुँ हेँ ओ देखैत छलाह। मुदा एहि बातक ऊपर आर कने विशेष इजोतक देवल जा सकैत छै, आर हम हुनका संगे आर धीरज राखि कऽ प्रार्थना करऽ चाहैत छलहुँ। मुदा ओ अपन विधामे परमेश्वरक वचनक ऊपर पक्का पक्की ठाढ़ रहऽवला मनुख छलाह। ओ प्रभु यीशु मसीह के सम्पूर्णता पर पूरा पूरी विश्वास करैत छलाह, आर ओ सब बातक 100% मानैत छलाह जे प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल सूली पर चढ़ि कऽ मुअल छलाह, जाहिसँ हमरा सभक लेल उद्धारक बाट खुजल, आ हमरे सभक लेल ने सम्पूर्ण मनुख जातिक लेल। जहन केओ एहि बातक कहैत छथि ओ हमर भाय थिकाह, और हम ओहि सत्यसँ स्वयंके अलग नहि कऽ सकलहुँ हेँ। पहिल यूहन्नाक पोथीके मुख्य शब्द अछि प्रेम, मुदा ई प्रेम मात्र परमेश्वरक परिवार धरि सीमित अछि। छोट निन्हाक परमेश्वरक परिवारमे एक दोसर गोटेसँ प्रेम करबाक अछि, आर इएह परमेश्वरक धियापुताक चिन्ह छनि। ओ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करैत छथि आओर अपन भाय सभसँ प्रेम करैत छथि। आब कोना कऽ छोट नेन्हाक एक दोसर गोटेसँ प्रेम करबाक अछि, आर इएह सम्पूर्ण प्रेरितक एहि पोथीक समाद अछि। आर इएह बड मदद करत जे प्रथम पोथीमे जाकऽ ओहि विचारक पुनः पकड़ि कऽ राखी। पहिल पोथीमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। तेसर अध्यायके 10 पदमे जे विचार राखल गेल छल एहि अभिव्यक्तिके कयल गेल छल। अहाँ बा हम एहि बातक अध्ययन कऽ चुकल छी। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय के पद 10 के। और एहि बात सँ परमेश्वरक संतान और शैतानक जानल जाइत अछि। आ जे केओ धर्मक काज नहि करैत छथि ओ परमेश्वर सँ नहि छथि, आर नहि ओ छथि जे अपन भाय सँ प्रेम नहि करैत छथि। यूहन्ना एहि तरहक जानि बुझि कऽ अलग करैत छथि जाहि सँ एहि संसार मे जतेक लोक छथि हुनका मे पहचान भऽ जाय कि परमेश्वरक के छथि आर परमेश्वरक के नहि छथि। एहि बातक ओ बुझताह जे परमेश्वरक छथि ओ परमेश्वरक बातक मानतथि आर हुनका संगे चलतथि, अन्यथा ई काज ओ नहि कऽ सकैत छथि। एहि तरहक व्यवहार नहि करबाक अछि अपन धार्मिकताक लेल, तहन अहाँ परमेश्वरक नहि थिकहुँ हेँ। और यह परमेश्वरक धियापुताक चिन्ह अछि कि जहन अहाँ प्रेम राखैत छी तहन अहाँ बुझायब कि अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ। अहाँके प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार करबाक अछि, आर एहि तरह अहाँ एहि बातक साबित करियौक जे अहाँ प्रभुक धियापुता थिकहुँ हेँ। आर अहाँके अपन जिंदगीमे धार्मिकताके पूरा करबाक अछि, आ जँ अहाँ अपन पूर्णतामे अपन भायसँ प्रेम राखै छी, अर्थात अहाँके विश्वासी भाय बहिनसँ प्रेम करबाक अछि, तहन अहाँ परमेश्वरसँ प्रेम कऽ सकैत छी, यीशुके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ सकैत छी। तकर अर्थ भेल जे ई कोनो मौलिक वा भौगोलिक विधा नहि, मुदा सम्पूर्ण ईश्वरीय विधाक आधार पर अहाँ चलि रहलहुँ हेँ, किएक तऽ पवित्र बाइबिल एहि बातक शिक्षा दैत अछि। और तहन अहाँ परमेश्वरक धियापुता नहि थिकहुँ हेँ। हम एहि बातक नहि बाजि सकलहुँ हेँ, मुदा यूहन्ना एहि बातक बाजैत छथि। हमरा लोकनि परमेश्वरक ओहि विधाक देखैत छी, आ जँ अहाँ एहि बातक नहि पसन्द करैत छी तहन अहाँ हुनका संगे नहि रहि सकलहुँ हेँ। यूहन्ना कहैत छथि जे जँ केओ वास्तविकतामे विश्वासी छथि तऽ प्रेम आ भाईचारामे बनल रहताह। मुदा हरायल पापीक संगे की होइत जे परमेश्वरक परिवारक लोक नहि छथि? कि हमरा हुनका सभक प्रेम करबाक अछि? हमरा सभक यूहन्ना रचित सुसमाचारमे बताओल गेल अछि, किएक तऽ परमेश्वर एहि संसारसँ ततेक प्रेम कयलथि जे ओ अपन एकलौता पुतके दऽ देलथि, जाहिसँ जे केओ हुनका पर विश्वास करैत ओ नाश नहि हैत मुदा अनंत जिंदगी पाबैत। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार तकर 3 अध्याय आ तकर 16 पदमे देखैत छी, जे सम्पूर्ण पवित्र बाइबिलके एकटा महान पदमे सँ अछि। आ बड ध्यान दऽ कऽ हमर अनुसरण करियौक। हमरा सभक लोकसँ प्रेम करबाक अछि, किएक तऽ सुसमाचार हुनका देबाक अछि। हमरा सब एहि बातक अर्थात यूहन्नाक पोथीमे देखने छलहुँ हेँ, योनाक पोथीमे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ कि जँ अहाँके अन्दरमे प्रेम नहि रहत तहन अहाँ परमेश्वरक प्रति बहुत बेसी सजग नहि होयब। मुदा परमेश्वरक द्वारा हुनका ओहिठाम पठा देल गेलनि जतऽ ओ जायके इच्छा नहि राखैत छलाह, किएक तऽ परमेश्वर हुनकासँ प्रेम करैत छलथि। आर परमेश्वर बजलाह कि आब जहन हम हुनका हकार देलियनि तऽ हुनका जेबाक अछि, जहन हुनका नियंत्रण दऽ देलियनि तऽ हुनका जेबाक अछि। अहाँ जहन हकार पाबि गेलहुँ हेँ तऽ परमेश्वरक हकार पाबि कऽ अहाँके जेबाक अछि। परमेश्वर योनासँ बजलाह, अहूँके हुनकासँ प्रेम करबाक अछि आ परमेश्वरक धियापुताके इएह अछि जे ई रिश्ता निभेबाक अछि, हुनका हरायल दुनियासँ प्रेम करबाक अछि। अहाँ पापी और हुनक पापसँ प्रेम नहि कऽ सकलहुँ हेँ। हमरा सभक ई करबाक आज्ञा नहि अछि। हमरा सभक तऽ आज्ञा अछि जे सुसमाचार पहुँचेबाक लेल हुनका लगमे जाउ। एतद जहन परमेश्वरक आज्ञा अछि कि अहाँ सुसमाचार पहुँचेबाक लेल ओतऽ जाउ तऽ अहाँ चलि जाउ। खूब प्रेम करबाक अछि आ इएह बड महत्वपूर्ण बात अछि। हमरा सभक हुनका सभक एहि भावसँ प्रेम करबाक अछि आ जहन ओ प्रभुमे आबि जेताह हमरा सभक प्रेम करबाक अछि। आब आओर एकटा प्रश्न उठैत अछि, झूठ शिक्षकक साथ हमरा सभक की सम्बन्ध रखबाक चाही? हुनका सभक साथे जे मसीहके सम्पूर्णताके स्वीकार कऽ दैत छथि वा करैत छथि वा जे मसीहके सम्पूर्णताके स्वीकार नहि करैत छथि। यूहन्ना एहि बातक एहि पोथीमे बड स्पष्ट करऽ जा रहल छथि। ओ पद 7 मे कहैत छथि जे एहि किछु बातक हमरा सब गोटेक सिखबाक अछि, जागरूक रहबाक आवश्यकता अछि। ओ पद 7 मे कहैत छथिन कि बहुते एहन भरमाबैवला एहि संसारमे उठि कऽ ठाढ़ भऽ जाइत छै जे ई मानैत छै जे यीशु मसीह देहीमे भऽ कऽ अयलाह आर भरमाबैवला और मसीहके विरोधमे इएह छथि। दोसर यूहन्नाक पोथी 1 अध्याय के 7 पद में एहिठाम एहि बातक बताओल गेल अछि कि बहुत केओ ठाढ़ भऽ जेताह जे कहता कि मसीह तऽ हम ही थिकहुँ हेँ, आ बहुत लोग एहि बातक प्रमाण देनाइ सेहो आरम्भ कऽ देथिन। ओ छथि झूठा शिक्षक। झूठा शिक्षकक साथ हमरा सभक बड सम्बन्ध बहुत बारीकीक साथ रखबाक अछि, दोसर गपमे नहि रखबाक अछि। हमर अनुसरण बड ध्यानपूर्वक करब आ यह अछि एहि प्रेरितक पोथीके मूल बात। अहाँ वा हम एहि बातक ठीकसँ नहि बुझि सकैत छी, मुदा प्रार्थना कऽ कऽ एहि बातक ज्ञान अर्जित कऽ सकैत छी। आ यैह तऽ एहि बातक बड़ संख्यात्मक स्थानांतरणके बता दैत अछि। अर्थात एहि तरह मनुखके दोसर दिस लऽ जाइत अछि जे परमेश्वरक प्रेमके जानते नहि छथि। आर ई सबटा बात अछि प्रेम, प्रेम आर प्रेम। आजुक युगमे एहि बातक मुख्य तथ्य जे केओ छथि एहि संसारमे हुनका सब गोटेके बाइबिलमय कऽ देबाक अछि। पवित्र बाइबिलक आधार यैह थिक। मुदा एहन किछु बात अछि जे पवित्र बाइबिलक धार्मिकताके पूर्ण कऽ दैत अछि। प्रेम नहि करबाक अछि तऽ कोना खायत? पवित्र पोथी एहि बातक कहैत अछि, हुनकासँ बड सावधान रहब जे केओ मसीहसँ प्रेम नहि राखैत छथि। यूहन्ना लिखैत छथिन कि संसारसँ प्रेम नहि करू आ नहि ओहि सब वस्तुसँ जे सब ओहिमे अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय तकर 16 पद एहि बातक कहैत अछि कि संसारसँ प्रेम नहि करब आ नहि ओहि सब वस्तुसँ प्रेम करब जे ओहिमे अछि। अर्थात एहिठाम यूहन्ना इशारा कऽ रहल छथि कि सांसारिकतासँ आ संसारके बातसँ जे मनुखके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि, एहि तरहक बातसँ प्रेम नहि करबाक अछि। आ जे सब वस्तु एहि संसारमे अछि तकर सम्बन्ध आ पहिचान एहिठाम लोक सबसँ अछि जे एहि संसारक थिकाह, जे सब ओहि वस्तुके बनौने छथि। हमर प्रेम अछि हुनका लगमे सुसमाचारक लऽ गेनाइ, आब सबटा परमेश्वरक वचन देनाइ अछि। अपन पहिल प्रेरितक पोथीमे यूहन्नाक मुख्य आकर्षण वा जोर प्रेमेक ऊपर रहनि, और एहिठाम दोसर यूहन्ना हुनक जोर सत पर छनि। आर अब जहन सत आ प्रेम एक दोसर गोटेसँ विवादमे फँसै छै तहन विचार विमर्श करब तऽ अहाँ पायब जे सत प्रथम भऽ जाइत अछि। आ जँ एहि बातक उत्तर पाबऽ चाहैत छी वा पायब तऽ हमरा सभक झूठा शिक्षकक संगे रिश्ता नहि बना कऽ रखबाक अछि, किएक तऽ मसीहके पूर्णताके अस्वीकार कऽ दैत छथि। किएक तऽ एहि बातक यूहन्ना एहिठाम बाजने छथिन। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्याय के 6 पद में अहाँ एहि बातक देख सकै छी। एहिठाम ओ अपन सुसमाचार में एहि बातक व्यक्त कऽ देने छथि। आब हमरा लोकनि आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब, किएक तऽ घड़ी बता रहल अछि कि जाउ काल भऽ गेल। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।